जहन से हमरा बियाह भऽ गेल से ने टीबिया ही मरला ही से से न जान मैं गे मैं बाप रे कतऽ चल गेलै बुढ़िया से न जान की हल्ला करै छै माय माय करै छै हल्ला नहि करू तऽ की करियो की करे हल्ला नहि करी तऽ माय और तोरा कोई नहीं मिलो हम ही कपार में छलियो बथेल की भेलै ए, भानस हमरे नहि केलियै? कपार में छले तू बथेल भानस कऽ देलियै तऽ की भेलै हम की जाने की भेल चिचियाइ हे लगे सीधे रे की भेलौ किया मिर्गी उठै छौ तोरा मिर्गी उठते केना नहीं हाँ ये टीबी के बीमारी वाली से दमा बीमारी वाली से तू हमरा बियाह करे देला भरि रात खोखैत रहई है भरि रात फोप कटत रह सोसियाइत रह जा सोस करे तना सोसियाइत रह हमरा सुते नहीं दे नींद नहीं होय दै है ई कोनो बात भेलै हम एकरा तरफ सुतबो उतबो नहीं हमर घर अलग कर हमर बिछौना अलग कर नहीं तो पता चले के बाद टीबी बीमारी हमरो नहीं पहि पटि जाए तू हल्ला किया कर छै दवाई बीरो भऽ जेतै तऽ ठीक दवाई भी कथी होते के जब तू लड़की देखे ला गेल छै तो देखली एहन रोगिया टटिया तऽ किया एकरा से बियाह करे ला लड़की ऊपर से देखलियै ने अंदर अंदर हीरा से ककड़ी देखलियै। नहि छै कि ओकरा चीर के देखतियै कम से कम हमरा भीतर तो मे देखती की कि हमर देह दशा देखती कि हटा कटा हम केहन छै सुंदर हम तऽ स्मार्ट कहलियै बरे जे तू हीरो जकाँ लगै छै देखऽमे आ ई मुँह कान तऽ नीके छी पातर दुबर छै तऽ कहलियै खतै दूध दही फल फूल तऽ मोटा जेतै तोरा तोरा बराबर में चलि अतै हम हम एकरा नहि नहि बुझने रखबो। रहियै कि एकरा बीमारी छै की करबै ई दमा वाली के हम नहीं रखबो की बुझलियै का दही घर दही ई सब के बीमारी पटा दे तो तू एकरा से हट के रहिया छिपा लोटा सबको बर्तन सब वाला कर की दही आई दही आई दही आई करैत रहै छै खाली एली टाइम कथी दही अयतै कहाँ दही अयतै तो दर्द के बीमारी फैले बस घर ए में। बीमारी दवाई बीरो खेबै ठीक हो जेबै दवाई कत के दादा इलाज कर तू नाना इलाज कर हाँ, करेबै। हम क्या करब तोर बाप के तीन धान छै तो हाँ, इलाज बाप कर के बीमारी तीन या धान छै की अहाँ आ खाली टीबी के दही आई, बीमारी दही आई के करैत रहै छै। सरकारियो हॉस्पिटल में बड़ नीक इलाज होइ छै चुपे चुपे ले जइहे करा हम कुछ नहीं जानै छी। हल्ला करबही तऽ ऐसे लोक सब- पहले के इलाज करेबे हमरा टीबी भऽ जात तोरा भऽ जे घर में रहते सब खर खानदान के भऽ जेतै अब सबके तू इलाज कराबे रह ककरो नहीं होता है झूठो के कहै छी जे ई पटै छै बीमारी पटुआ बीमारी तू एकरा हटा छिपा लोटा सब सब बर्तन सब कर बिछौना बिस्तर सब वाला कर बाप रे बाप रे बाप। गई, निकल निकल मां बाप के फोन कर कहीं लऽ जेतू अहाँके कहले हम चल जाइए फ्री में नहीं आयल छियै से कहि दै छी तऽ फ्री में तऽ कथी देलको कथी देलको गे हाँ कथी देलका 4 लाख रुपया देलका से की करलियै तऽ 4 लाख रुपया देलको इहे टीवी या बीमारी के देलको तऽ 5 लाख हाँ। 50 लाख देलको तऽ कमे भेलो कमे भेलो बेमरिया तेमरिया के हमरा कपार में साट देलक टोल पड़ोस के लोग जानते की कहतो मंगला की कहते बीमारी छुपे वाला है तो बीमारी ठीक हो जाइ छै ना ना हमरा तऽ ठीक करे के है हमरा ई मौगी नहीं चाहिए ई बीमारी तेमरिया हमरा नहीं चाहिए टीवी जमा वाली जो घूम घूम हम तऽ जेबे करै छलै लेकिन हमरा आबे से पहिले घर से निकले के चाहिए जे हम ए कहि देलियौ। जेबै तऽ के सब तऽ कहि सब देलियौ। पैसा कौड़ी लऽ के जायब ई तोरा ककरो कानो काने खबर हुआ के चाही मुँह किया लगाबऽ लगै किया नहि मुँह लगेबै अहाँके की लगे कि छोड़ देतै तऽ हम पैसा अहाँके कौड़ी नहि लेबै गार्जियन- कि हम हम सब मानै कुछ छी लऽ अहाँके के गार्जियन झूठ बजने छी एते बड़का झूठ नहि बाजऽ के चाही क्यों अहाँके बीमारिए रहै टीबी के तऽ कहि दिअ के चाही ने कि हमर लड़की कनि एकटा बीमारी से मतलब ग्रसित या इलाज उलाज करा देली एकरा तऽ हम अपन समझ लेती बुझि लेती करबऽके है तऽ करती तऽ छोड़ि दितियै लेकिन झूठ बजने है अहाँके माय बाप तऽ कनि सुनऽ पड़त अहाँके जब तक ई बीमारी ठीक नहि भऽ जाइए बुझलियै तऽ तऽ सुनैत हम नहि ने रहब झूठ बोललियै से कही तऽ अहाँ नहि झूठ हमर बजलियै गलती लेकिन नहि ने छै। लेकिन अहाँके ओ फूफू है से ओ पीसी झूठ बजलक अहाँके मायो बाप झूठ बजने है अच्छा कोनो बात नहि, हम छी ने ओकरा समझा बुझा दै छी जाउ जाउ टेंशन नहि लेब ना होइ छै बियाह करा देलियै आब लड़ै है हमरा से पखरबाजी खेले है रास्ता की भेल भौजी बड़ा गोसायल जाइ छी की हैत बौआ हँ बुझलियै ई मंगला नहि अछि हँ हँ ओकर बियाह कतौ होइ छलै नहि होइ छलै बड़ा अथी दिक्कत से भेलै से पहिले केना कहू। अहीं तऽ करबे नहि छियै ओहे ना ने घर छलै ने दुआर छलै किछु नहि हँ। आँय, छलै कुछो नहि आइ किछु। टूटल घर पर 4 लाख बौआ रुपैआ दिया देलियै हम से तऽ देखलियै हन हँ, सब मालूम छै, हँ। कुर्सी पलंग टेबुल सब बाप जिनके आँखि देखतियै कतौ गाड़ियो जे देलकै ओहो बेच लेलकै हाँ बेच रहा हाँ। फेर मच्छर मोछ पीजेने जे हमरा दिया आइ सोना के चेन देलकै अंगूठी देलकै कथी ला आ मोछ पीजेने? आ सगुन में जे विध फेर गाड़ी चाहिए हमरा फेर गाड़ी मांगे है आ सुनू ना हाँ। कनिया के आब कहू दुख बेकल दुनिया में कतौ कोई जाइ छै खोजै ले उ तऽ भगवानक देल होइ छै हाँ? कनिया के जे टीबी बीमारी छै तऽ ओकरा इलाज करवा देतै कनिया के टीबी बीमारी है हाँ तऽ कहै छै कि जे टीबी अहाँके बीमारी मालूम छै। छल टीबी बीमारी दा हमरा नहि छलै मालूम लेकिन एगो अपना में बतियाइ छी अगर छेबे करै तऽ अहीं कहू जे टीबी छै तऽ ओकर बियाह नहि कतौ होतियै नहि करतै केना आब ई टीबी भेलै तऽ इलाज कराबो ओकरा इलाज कराबो आ कुमारे थोड़ी रहतै ने आ जखन बियाहे भऽ गेलै तऽ ओकरा इलाज करा लेतै ठीक भऽ जेतै ओ कोनो बीमारी छूटै नहि छै तऽ अहाँके तऽ हरदम ओकरे घर पर ध्यान रहै है तऽ की कहै छै कैला हमरा हमर संगे मम्मी अभी कहै लगबै हमरा कराबे ला हन शादी लड़की खोजला खोजबे नहि केलिए यौ आब एहने काज करब एकटा के करेली से तऽ देखै छियै होइया रास्ता फेरा जाइत उतारैया अहाँके करा देब आ अहूँ जब ओहुना जाइत उतारब तऽ ओहने जाइत उतारब जीवन भरि हम इज्जत ओहो प्रतिष्ठा गाड़ी बाँध राखब। देलक हन से? गाड़ी बाँध देलक हन कि रास्ता अभियो अबै छली हन हम जाइ छलियै दोकान दोकानो नहि गेली बुझलियै तऽ? घुरि कऽ हमरा वापस जा रहल छी घर में नमक नहि छलै सब्जी जरैया ओकर माय की ज्यादा कहै नहीं छी? वएह गाड़ी बात देत होते मान लीजिए टीवीए भेल है तो इलाज करो बढ़िया डॉक्टर से लग लो जा वएह ना से पहिले तऽ कहू किया इलाज कहलियै ई सब करेतै बात? ना हाँ, आ तब देखियौ जे हमरा संग अबै छै झगड़ा करला हमरा टीवी वाली कऽ देलहुँ हम ओकरा नहि रखबै हम केसे लड़बै तऽ लड़ देतै केस लड़बै घर बान्है के नहि हो कहै छै हम घर किया नहि बान्हने छी एहि दुआरे केसे लड़त लड़त बात केस सही। लड़ खूब कऽ से पहिले कहू ओहो घर उजड़ जेतै केस लड़ैत रहत बुझलियै हुआ हमर सब्जी आइ जरि जेतै ठीक, ठीक बुझलियै छै। गई टीवी यहाँ बेमारी यहाँ तो गेल ही नहीं जा किया नहीं हाँ रह- गेल ही नहीं तू नहीं जा किया गे नहीं रह जाइए किया ना तू जब यहाँ पर की करबी यहाँ पर कथी करबै घर की करबी? यहीं रहबै कि कहाँ जेबै तोरा यहाँ नहीं रहे के हो निकल तू घर से बाहर ए फ्री में नहीं आयल छै जे हम चल मुँह जाब लगबी मुँह लगबी मुँह लगबी तू निकल के घर से बाहर तोरा कहने छलो निकले ला नहीं हाँ? घर निकल नहीं निकल तू घर से घर से निकल घर से निकल घर से नहीं निकल घर से नहीं निकल घर से नहीं घर से नहीं निकल घर से नहीं निकल हुराट देबो सीधे हम लाठी हुराट देबो लाठी आ मारि देबो तोरा एते मारि मारै छौ थत्थर छै हेहर छै दोसर मौगी रहतै तऽ निकलि गेल रहितै लेकिन पता तू अथी करै छै छोड़ दे के मार दो छोड़ दे खत्म कर देबो खत्म और चल जा जिला में 4 लाख रुपया पलंग उलंग सब हम लेन छियो बुढ़िया लेना बुढ़िया से लेकर हमरा से नहीं ए, हम हम चाय नहीं जान हम छियो किया नहीं लेबै? चाय एक रुपया गोर लगाए नहीं जाने छियो चाय नहीं देखै छी पहने छियो चाय पहने की छियो करलियै? की देखै छी हम की जाने गेली गाड़ियो जे बेच के खा गेली हम नहि बेचलियै, बुढ़िया बेचलियै बेचलियै। करा लेली लकवा के बीमारी धरा लेली हम बेचलियै हम बेचलियो हैं औकात नहि तोरा के घर बैठ देत तोरा तो भैया मम्मा बाप दऽ देलको ओका देने छलै ओका छल तऽ कथी ला बियाह केलको तोरा नहि छलो काजे टीवी या वाला टीवी वाली बीमारी वाली हेजा वाली हमरा गर्दन में अहाँ फंसा से देलको। बढ़िया घर में बियाह होत रहा हाँ। अहाँ से बढ़िया लड़का बढ़िया घर में कोई रखतौ गे टीवी बढ़िया बबुआ टीवी या के कोई रखतै। रखतौ दमा वाली के कोई रखतै हैं देखिए हमर शरीर आ तो अपन शरीर देख खून लागल शरीर में कथी भेल पूरा करे जाके हार हार देखायो हड्डी देखायो ज्यादा हमरा नहीं सनका घर से निकल तू हमरा नहीं सरका हाँ, के तोहर चेहरा हम देखे ला नहीं चाहे छी जब ये तोहर चेहरा देखे छी तो हमरा देह में पूरा आगि लगे हाँ, मिर्गी धैले मिर्गी की पूरा शरीर में हमरा खून दौड़े लगे जखने तोरा देखे छी तो मिर्गी आए तो पागलखाना में चल जा तू निकल जोता से ए। हम के तोरा पागलखाना में धरे बोल तोरा पागलखाना में मिर्गिया छोड़ा देब हम माय बाप के नहीं कहै छी से पूछै छी अहाँ सनकिया पे सुनाउ तू कतऽ जाइ छथिन कहू ने की कहै हम इनके खोजै छलियै हमरा हाँ। कोनो काज छल की हँ काज तऽ छलै की घरो जैती हन लेकिन ई हमरा रास्तेमे भेट गेलै कहू ने लेकिन देखथुन बियाह बेटाके नहि होइत रहन हाँ तऽ पाइ तिलक गनि कऽ जे कि नहि विश्वास छलनि जे बेटाके बियाह होत हाँ आ से हम तिलक गनि कऽ बेटाके बियाह करा देलियै सब कहतन जे तिलक देलकै हन मंगलाके एतेक आ सब कुछ देलकन भरपूर हैं आ तकर बाद ओहि कनियाके बीमारिए छै अगर तऽ ओकरा इलाज करबा देथुन ने से कहू तऽ नहि अपना घरसँ खर्चा करथिन तऽ माइए बाप जे पाइ देने छै ओहीमे से की कहै छै खर्चा कऽ कऽ ओकरा इलाज करबा तऽ देथिन। इलाजे कराबे ला जे पाइ देने छै तऽ बेटी आँय? जनमेने छै तऽ उपाय आ बेटी रखलकै अपना मांग पर किया नहीं ओकर महतारी आ ओकर बाप माथ पर रखतियै इलाज करैतियै देखथुन। ओतै रखतियै बेटी के निठल्ली बना के बियाह करना जरूरी छलैया टीवी वाली बेटी के अच्छा देखथुन एहन बात आँय? नहि बाजल करू तऽ पाइ देलकै अच्छा अहाँ के बियाह कराबे के सुनू सुनू बियाह कराबे के रहे तऽ दुनिया के चार गो चार चार गो बेटा वाला पांच पांच गो बेटा वाला नहीं सूझल जे हमर एकलौता बेटा सूझल आ के टीवी वाली मौगिला तऽ ई जे हमरा आँय? कहथिन जे बियाह कर तऽ हमरा नहि बुझल रहै जे ओकरा बीमारी छै बुझलखिन? नहीं बुझल रहे नहि बुझल रहै हमरा तऽ लोक शक तहिया भेल तोर में लोक 1 लाख 1.5 लाख रुपया एकटा गाड़ी हमरा बेटा के सब दऽ रहल छै हिनका घर ई 4 लाख रुपया एकटा गाड़ी किया दऽ रहल है हमरा की मालूम रहे कि टीवी खाइसी वाली लोग छौड़ी के रखले जन्मा के भऽ गेल तऽ मोन भरि गेल हमरा तऽ शक होइए हमरा बुझाइए अहूँ के टीवी के हमरा बीमारी किया हिनका हेतै हिनका खानदान के हेतनि टीवी हमरा किया हेतै ओकरा सात खानदान के ओकरा टीवी के बीमारी तोरा हेतौ ओकरा किया हेतै नहि हमर बेटा कह देलकै तऽ हिनका मिरचाई लागि गेल मिरचाई ई लागत। टीवी वाली से कह देलखिन बेटा के बियाह हरदी चून लागत, कोइ छुपैत नहि। तोरे बेटा के हरदी चून लागत तोरे बेटी के हरदी चून लागत हमरा के लड़का के किया लागत हमरा के लड़का के किया लागत तोरा के लगतौ तोरा के हमरा बेटा के चुनी में तो तोरा बेटा के करत के खा जेबौ तोरा बेटा के दाल भात खा के खा जेबौ तोरा बेटा के उसीन के खा जेबौ तोरा बेटा के चोखा होरा के खा जेबौ तोरा तोरा मरलावा साग के मुंह में हक देबौ तोरा मरलावा के भात के कान में हक देबौ गे बियाह करा गेलै दुनू माय बेटा के शान चढ़ बड़ी गोसायल जाइ छियै गुस्सा केना नहि हैब से ककरो नीक करैत में लोक के नीक होइ छै आ नीक कोइ बुझै छै जे हमरा नीक करा देलक है से कहू पहिले की भेल से की हेतै देखथुन मंगला के जे बियाह कतौ नहि होइ छलै आँय ओकर माय हमरा माथा चाटि गेल छलै जे बियाह करा दिअ हमरा बेटाके उमर बीतल जाइ है। आँय जब बियाह उमरे पर बियाह होइ छै। उमरे पर बियाह होइ छै। आँय हँ। 25-26 साल के बेटाके उमर भऽ गेल, बियाह करा देलियै दऽ लऽ कऽ। आँय हँ, सुनलियै बहुते दाम दहेज लेलकै। कते दाम दहेज देलकै हन? 4 लाख रुपैआ एगो गाड़ी, ओहो आँय? गाड़ी के सुनलियै बेच लेलकै। वएह ने बेच लेलकै कि की कहन, फेर कहै छै कहै नहि पहिले हमरा जे की जे कहियो गाड़ी दै लए एकटा। फेर? हम कहलियै हँ फेर सेहो दिया देब। हँ हँ। हम अपना भाय सब आ तकर बाद कहथुन जे एकरा कनिया के टीबी बीमारी निकलि गेलै हन। आँय निकलि गेलै हन तऽ भाय इलाज करा दही। हँ, इलाज करा दे। आँय? बहुत उपाय सरकार दै छै, देने छै। नहि दै छै, एखनियो। सरकारियो में ओकर दवाई सरकारियो दै में दवाई मिलै छै। हैं अस्पताल में, अस्पताल में। से नहि जेतै, कहै छै से हम किया करेबै, हम छोड़ि देबै, मारि देबै काटि। मंगला जे केलकै से केलकै। आब ओकर माय जे अभी भेट भेलै हन तऽ माय कहै छै तोरा खानदान के, ओकरा तऽ मुँह के रबसल बसल छै, ओकरा तऽ कोइ टोकै बजबै नहि छै, ओकरा अंगना घर केओ नहि जाइ छै, तेहन नंगटिनी छै से नटिनिया। आ तब की कहै छै हमरासँ लड़लै हन अभी, तोरा खानदान के हेतौ, तोरा हेतौ, हमरा है टीबी बीमारी। हुनका पहिले ई बात कहू। नहि समझलियै? आँय? दहेज प्रथा बंद छै। अखन जे अहाँ चोरा के दहेज प्रथा लेलियै हन 4 लाख रुपया एगो गाड़ी, अखन जे हम थाना चलि रिपोर्ट लिखा दी कि हमरा से दहेज मांगा, अभी भी दहेज मांग रहा है, 4 लाख रुपया दे दिए हैं। आँय? आ गाड़ी कहलियै हन ओकरा बेटा तुरते के हथकड़ी लागि जेतै, तुरते अंदर लऽ जेतै दुनू माय के। जे हथ कर कहै छै हमरा केस के डर होइया। ओहो, से हम पता तऽ नहि। केसे लड़त लड़त हम घर नहि बनेली हन, तऽ नहि बनेली हन घर तऽ धमकी दै छियै आरो एना जिंदगी भरि टूटले रहत। अनकर नीक नहि सोचबै तऽ हमरा कहिया तोहर सएह मारतौ, तोहर बेटा मारतौ, तोरे सएह रखतौ। आब हमर घरवाला मरि गेलै तकरा तू मुँहमे हगै छी। बहुत बड़ा गलती बात है। छोड़ देता तऽ मरलो में खोखरि खोखरि कऽ खेतौ। ई बात गलती छै। आँय? कहि दियौ जे अहाँ से कहत ना। बढ़िया से राखियौ। हमरा गाड़ पड़लक, चलो हम पड़लक, थाना हमरा घरोवला के गाड़ थाना पर पड़लक। रिपोर्ट लिखायब अखन तुरंत केस हो, तुरंत लास्ट अहाँ में अंदर सएह जेबै। हेतै, जब हँ, लास्ट में हमरा सब जाइ के छी, एफ I R एगो कऽ दियौ। जाउ, ठीक छै, जाउ। मैं बुझाए है कि मोगी टीवी हिया चलि गेल घर से बाहर। मैं गई माय नहि छै, की कहै छी? बाप रे बा, गई अखन तक तू घर में छेबे छ? तऽ घर में नहि रहत तऽ कहाँ जइए, वन में जइए तोरा की? कहने छले घर से बाहर रह तोरा कौन चले घर से बाहर जो। सारा दुआ कर घर से बाहर हाथ हाँ? एली ते घर से तोरा कौन चले घर से बाहर चले कौन चले घर से बाहर, कौन चले घोड़ाट के मार देबौ तोरा। तू एना नहीं मानबे, तू एना नहीं मानबे, तोरा हमेशा हमेशा के लिए दुनिया से तोरा उठा दै छियौ। नहीं रहते बांस, नहीं बचते बसरी टिप या तू जब तक रहबे तब तक तू हमरा ना कदम तू केने रहबे। बाप रे बाप, खत्म कर देबो। जीवन पीटा रे, की करै छै रे भोगिया? मरकी वाला हमरा मार छै, अहाँके हम मारू तऽ तै बेरा तै अखनी कोनो जानतै तऽ थाना पुलिस चलि अतै घर मे। रे तू की चाहै छै रे, की चाहै घर छै? से निकाल एकरा घर से निकालिया। हाँ, नहीं तो हम ही निकल जब हमेशा हमेशा के लिए घर से बाहर। तऽ सुन, एहन कर ने, नहीं निकालते ने तो निकाल, ठीक छै? एकरा निकालऽ से पहिले हमही मरि जाइ छियौ, हमही किछु करै छियौ जे हम और खा लै छियौ, ठीक छौ? आ ना तऽ हमही जाइ छियौ एहिसँ फांसी लगा लै छियै। देखी देखी गई ना छोड़ ना, तू छोड़ ना, छोड़, निकाल दही तू, निकाल दही, निकाल दही। हम ही नहीं रहबो, नहीं किछु होतौ। अहाँ किया लगल? ना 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 ना, बाप रे बाप, तू एकरा देखा नहि चाहै छै रे। दुख बीमारी केकरा नहि होइ छै? आँय, तोरा भऽ गेलै तियो हमरा कोके जन्म छै तऽ तोरा हम फेंक दितियौ, घर से निकालि दितियौ। आब ते तू एकरा बियाह के आनले छै तऽ तोहर अपन धन भेलौ ना। एकरा संगे दुख सुख होतै, ओकरा इलाज करेबही, एकरा ओकर निदान खोजबही, सोचबही कि तू एकरा घर से निकालबही? बाज ना, ऐसे नीक छै कि हम मर जाइ छी। सुन ना, आब ओना नहीं करबी, तू कैला मारबी? आब नहीं करबे, हमरा से गलती एक भऽ से एक गेलै। उपाय छै, प्राइवेट से लेके सरकारी तक ले अब इलाज एकर होइ छै, फ्री में होइ छै। हाँ, तो तू ही इलाज करही, हम नहीं जेबो इलाज करबे ले। ठीक छै, हम अपने जायब, लेकिन घर में शांति लायल कर, ठीक छौ? ककरो बात में नहीं आबऽ के चाही। सुनी पूरा दुनिया के बात, लेकिन करी अपना मन के बात, बुझले? ठीक हो, चल घर चल।